गे मौगी के कहाँ गेले गे बौआ? की भला कथी ले टाई टाई करत रहत? देखै छ, देखै छ, एक भोर तऽ कहै छौ ने कनि खाय ले देबऽ लेल। आ ये अखने न खैलियै या, दूध रोटी देलियै, भुजिया देलियै, कते खाय खाय के ने रहै छियै। मौगिया, तू झूठ बजबे तोरा पिलुआ फटतो, देख लेबही तू। काज काम करऽ पड़तौ तब ने, भरि दिन रहत पड़ल आसन लगा कऽ आठू से पर। एतो किया बजै छै? तूहो एना मिलल बात छै ने हमरा तऽ मौगिया। काज न हेतौ एको गो। काज हमरा बेटी एको छै, काज रहतौ तऽ बेटी छै तऽ तोरा नहि कहतौ, हमरा नहि कहतै, हम घरवाली छी तऽ ककरा कहतै? भरि दिन पड़ल रहल काज अरबैत रहल सबके। दुनू मिलल छै, हम बुझै छियौ। मिलल नहि रहल। कथी मिलल छी अहाँके? की कहै छी? बियाह कटै छी? बुझै छियौ। कतऽ से तोरा छिछियाल फेरै छी? कोनो कागजे नहि छौ तोरा आबै घरमे। छौ एगो हमर अथी सैद गेलै हन की नहि, दिन ककरो केओ नहि होइ। लाबै छै, चल जल्दी आइहे। चलो ने भैया, भैया दुनू ए, देबे हमरा कनिक माथा दे, जलपान दे ने किछु खाय ले। कतऽ से भरि दिन में 4 बेर 5 बेर दियौ अहाँके खाय ला? आ खाय खाय के नहि रहै छियै। एगो तऽ जवान बेटी के टेंशन हमरा माथा पर बुझाइए जे रात भर हमरा नींद नहि पड़ैया, दिन चाहे रात हम झोंकैत फिरै छी। तोरा सबके कमा कऽ देलियै तखन बड्ड नीक लगलै। कमा के देली? बाप रे, कमा के तऽ ते हवेली पीट लेले छै मनसा से तऽ हम सुख भोगै छी। कनि बिस्तर पर जखनी छी। बेटी के बियाह ला हम की की हम सोचै छी से हमही जानै छी की केना हाथ निहत से। तू बजबे कि देबे? की दिउ? हम पूरा गांव में हल्ला कऽ दू खाय ले नहीं। देखी त, बाप रे बाप रे, 3 बेर भोरे से खलकै मनसा, कहै छी अब गांव में हल्ला कऽ देबौ, गांव में हल्ला कर जब हमरा खाय ला नहीं दैया, खाय ला नहीं दै छी अहाँके। चुप, अपने थुसि थुसि कऽ आँ? विषार भेल छै। ओ तऽ भगवाने जानै छथिन कि हम खा खा के भिसार भेल छी मनसा। ई दुनू माय बेटी मिलल है। छौरी के जे बियाह जहिना भेलौ तहिना 6 महीना साल भरला नहिरा बैस जेबो, तकरा बाद तोरा के देखै छु से देखै छी। तू देबे कि नहीं खाय ले? पठा रहितियै तऽ बेच के छौरी के बियाह कऽ दितियै, से तऽ सोचै छी, आब की करू। बाप रे, नहीं देती मैं जाब। ये आब खाना बनबै छी, नाश्ता करा देली ने, मुरही चाय खियेलियै, ओकरा बाद रोटी दूध खैलियै, चूड़ा मंगली फाँकल नयका सेहो देली, आब की खाने भाते दाल तरकारी ने नहीं खाए। देबे भेजा खेबे तू नहीं दीदी। 2 गिलास मार भात सेहो खैलियै चमचे चमचे, आब की खाइ खाइ ओते करै छी आ धोतिये में अहाँके पैखाना होइत रहैया, बच्चा जकाँ नरतर धोअ पड़ैया एकरा हमरा। दे ने कनि। कतऽ से दियौ? हम नहि जानै छी किछो, हमरा बाड़ी में अथी फूक देने छियै, कथी कहै छै, बारह सोरन सब देखियै मौगी कनि तोरा पानी छिट पिलुआ नहि फड़लो तऽ फेर। पिलुआ फड़ै छै मनसा तोरा हिना जाइ छियै लाली अंगना, कनि खुरपी कहबै दै लए। मैं पागल हो गया दीवाना तेरा रे। कतऽ रहि गेली छोट सन छै? आन दिन सवेरे चलि आबै छलै, आइ किया लेट कऽ देलकै? आबि गेली? ओने केकरा ताकै छली तो? तोरे तऽ ताकै छलै, आओर केकरा ताकबै? अच्छा, तोरा सिवा आओर हमरा है के दुनिया में? झूठ मत बोल। झूठ? तब झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो। अब मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। पागल छी तू, हमरा छोड़ के कतऽ जेबही? चल जेबो। ए, तू हमर सब कुछ छियै, तू हमरा छोड़ के चलि जेबही? और की, जाने सकै छियै तऽ ना। सुन ना। की? चली, तू हमरा से कते प्यार करै छी? तोरा से जान से भी ज्यादा तोरा चाहै छी। झूठा। सच छै। सही? एक बेर आजमा के तऽ देखी, तोरा लिए सब कुछ कऽ सकै छौ, जान भी दऽ सकै छौ अपन। अच्छा। हाँ। तू हमरा सर के कसम खोता। तोहर कसम खाइ छियौ, हम तोरा सिवा कुछ भी कर सकै छी, पूरा दुनिया से लड़ि सकै छियौ तोरा पाबैके लेल। अच्छा। हाँ। सुन ना। की? हमरा सिवा केकरो और से तू नहीं ने करबी प्यार कहियो? हम्म? अरे, तू हमर सब कुछ छी तऽ तोरा सिवा हम केकरो बारे में सोचियो नहि सकै छी, पता छी? देखी, आइ काल्हि ना सब लड़का इएह कहानी बनबै छै, की कहतौ, जानू मानू सोना बाबू डार्लिंग, तोरा लेल ना हम जान दऽ सकै छियौ, दुनियाके छोड़ि सकै छियौ, लेकिन पता चलै छै कि पता छौ? की? 10 दिन के बाद, महीना दिन के बाद ओहि लड़काके कोनो आओर लड़कीके साथ देखै छै चक्कर चलैत, या चाहे कोनो एहन अवस्था आबि जाइ छै, लड़काके माँ, माने बच्चाके माँ बनि जाइ छै लड़की, आ तब जाइ छै कहै लए, जानू हमरा अपना ले ने। कहै छै, भऽ नहि सकै छौ ई कहानी, केकरो आओर वाला पाप तोरा पेटमे पलै छौ, हम तोरासँ कहाँ कहियो मिललियौ? तोरा हमरा पर विश्वास हो कि नहि, पहले बता। बाबू दोसर के कहानी तू हमरा नहीं सुना की बुझली केना नहीं सुनेबो ओ जे केलकै दोसर लड़का जे केलकै तेनाहिते हमरो तो समझै छियै दोसर लड़की करे तेनाहिते हमहूँ समझ जेबै सब लड़का इएह बात देखी। कहै छै लेकिन जानै छियै हमरा हरदम जी डरैत रहै छै देखी कहीं तू हमरा साथ प्यार ओना केना नहि कोई करी सबसे बड़का ई नहीं है प्यार में विश्वास के नहीं सबसे बड़ा ई है अगर विश्वास नहीं रहतो एक दूसरे पर भरोसा नहीं रहतो तो फिर प्यार को के कोनो फायदा नहीं प्यार के मतलब है दूसरा नाम की विश्वास भरोसा से तऽ तू कहै एक दूसरे पर विश्वास रखे के चाहिए से तऽ तू कहै छी ई बात लेकिन कहाँ केओ रखै छै जब तक मिलै के रहै छै जब तक एक दूसरे के यूज करे के रहै छै दुनू के दुनू विश्वास दिबै छै लेकिन जखनिए लड़की या लड़का कोई भी बुरा वक्त में फंसि जाइ छै तऽ सबसे ज्यादा लड़के मुँह मोड़ लै छै अरे एहन कोनो बात नहीं जानो हम्म, एगो बात कहियो हम्म। अगर कहियो हम तोरा बच्चाके माँ बनि जेबो तऽ की तू उहे बात कहबी जे और लड़का कहै छै ना अरे हमर बच्चा के माँ बनबी ना हम तोरा अपनेबो ना सही ने हाँ ये जीवन जितनी बार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले ये जीवन जितनी बार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले पता हो भगवान से हम दुआ करे कि जब जब ई धरती पर हम जन्म लेबे ना तो हमर सच्चा प्रेम का तू ही रवि हाँ सुन न, चल न तऽ। कहा तू तो हमेशा आबै छी तऽ छटपटाले रहै छी देखी कते मुश्किल से हम घर से बाहर निकलै छियै हमरा ना माने चाहै छी कोनो एक दिन के तऽ नहि छियै हमरा सबके रोजे रोजे ई धंधा छै से तऽ हइए कियाकि एको दिन ना मिलै छै ये धरती अंबर जब से तेरा मेरा प्यार है तब से ये धरती अंबर जब से तेरा मेरा प्यार है तब से की तू तऽ गुस्साए लागै छै तोरा गुस्सेबो नहि तू खाली आबै छी आ भागे भागे लए मारि करै छी कम से कम बैठ 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट बात कर दुनू आदमी प्यार मोहब्बत कर ओहिके बाद घर जेनाइए के है। से तऽ बुझलियै प्यार कर अच्छा एक काम कर आइ भरि दिन तोरा संगे रहि कऽ हम प्यार मोहब्बत तोरा साथे करै छियै आ तकर बाद काल्हि से ना आइब एहन थोड़ी है पागल छी उएह दुआरे ने कहै छियौ चट मंगनी पट बियाह यानी कि तुरंत एलियै मिल जुल तुरंत हमरा छोड़ि देबही ना तऽ कोइ जानते कोइ जानिते रहतै आ सब दिन एहिना आबै जाबैत रहबै आ 2-2 घंटा जे मिलबै बस आफत पर आफत आबि जेतै। अच्छा ठीक है कोई बात नहीं तोरा ज़्यादा जरूरी हो जा सकै छ ठीक फिर काल्हि इहे समय इहे जगह चलि वही आइब। पुराना कहानी ठीक है बाय। बाय भागि गेलै मौगी सब कतऽ गेलै कुछ समझमे नहि यौ हँ कनिया कतऽ गेल आ सुनिचरी कतऽ गेल बेटियो नहि है ने कनिया है कखन से गेलै गायब छै खाय लए मंगलियै से एखन तक पता नहि दुनू कहाँ चलि गेलै बड़ तऽ खाय लए नहि दै है एक कौर खाय लए नहि दैया कखनो देखियौ तऽ आर कखनो नीकसँ नीक वचन नहि कहैया आँय की कहै छी पिलुआ फड़तै ओकरा ठीके अहाँ कहै भोर से छियै। भूखले छी अपने सब कऽ कऽ खाइ छै अहाँके अपने नहि सब दै है खाइ छी 4 बेर चाय हुरलका 4 बेर खाना हुरलका हमरा कनिको चाइयो तक नहि देलक देखियौ तऽ एकरा सबके जबरदस्ती केहन छै से दुनू माय बेटी के आ रोज अहिना करैया तऽ घरवाली एना करे है तऽ बेटी कनि ए वो तऽ सौतीन भऽ गेल हमर ओ तऽ आओर सौतीन ये बेटी सौतीन अछि हाँ बाप रे बाप ओ तऽ कहू तऽ दुनू एक मिलान केने अइ हैं आ ऊपर से कहै बजबे छै? ज्यादा तऽ मुंह पकड़ के नोचऽ लगैया मारऽ लगैया की कहू कलयुग भऽ गेलै बुझलियै आ ई मे हम केना की करू हमरा किछु नहि बुझाइया अपने अहाँ बीमार छी आ भोर से एकटा किछु नहि मुँह मे तऽ देल दवाइयो दारू नहि कुछो खेने किछु होबै नहि डॉक्टरो लग कहै छै लऽ तऽ बाजहे लगै छै देखी तऽ हमरा बुझल नहि छलै तऽ एगो रोटी हम नेने अयती भोर से किछु नहि खेलहुँ हे एहन नहि चाही बुझलियै एते जबरदस्ती जे अपने कऽ धऽ कऽ खेतै आ घरवला के नहि देतै आ बेटी बेटियो अहाँके केहन अछि से ओहने कहू। छै ओकरे मे मिलल छै माइये मे हँ माये मे तऽ माइये के बेटी छियै ने बात हाँ से न दुनू छै एके में मिलल छै। दिन भर काँय काँय करैत रहलहुँ हम, बिस्तर पर पड़ल पड़ल एको बेर घुमि कऽ नहि एतै। आब हमरा की कहै छै कहऽ लए कहू। हमरा तऽ सुनि सुनि कऽ ई बात आश्चर्य लगैया, पति लोक के परमेश्वर होइ छै से पहिले कहू। आ ई कखन देखू। एलखिन हँ दीदी? आबि गेल अरे महारानी। अभिये तऽ एली हन। बतिया महारानी आबि गेल। कथी के खिस्सा कहै छिन बुढ़वा? खिस्सा की कहतै से पहिले कहू। अहाँ सब ने हिनका खाय लए दै छियै, ने पानी दै छियै, ने दवाइ दै छियै। अहाँ नहि दै छियै तऽ एगो बेटियो जे छै ओहो दीपे नेसैत रहैया, ओकरो ने अंगना घरमे देखै छी से पहिले कहू। मतलब उ बुढ़वा जे कहलकनि हिन तऽ सुन लेलखिन। नहि, जे नहि, हम ई सब सतबरती करै छियै छै। हमर बेटी करै हाँ छै। ई सतवर्ती छै। सेवा सेवा बुढ़वा देख, बेरी बेरी तू हमरा तामस देख, उठाबै छै, देख। बेरी बेरी तू हमरा तामस उठाबै ए, छै। हुनका की कहै छै, ओ तऽ मरल छै। सुनत से कहू भर पहिले। दिन में डॉक्टर कहने छै तेल मसाला नहीं खाय ले, एकरा माछ तर तर के हम सब दिन कतऽ से दियै? आ तू खायलो रोटी नहि दै छै, माछ खाय भात रोटी नहीं दै खाइ छियै अखन तक ले। दुपहर नहीं भेलै या 3 बेर खाय ला देलियै, मार भात एको बेर देलियै, नहि। दूध रोटी देलियै भुजिया कऽ के। अपने ओकरा हुरल बाद- की है दुनू माय बेटी। बाप रे बा, अखन मुँहो नहीं धोले छी रे। रे रे केहन छै, केहन छै? सुनू कनिया, लोग बीमार भऽ घर वाला जाइ छै कि हमर दुश्मन छै तो? अरे सुनू ने, झगड़ा नहि करू बुझलियै? लोक बीमार हमरा भऽ जाइ है तऽ तऽ कनि दशा चिड़चिड़ाहट आबि जाइ है। हमरा तऽ दशा हेबे करतै। आ हेतै की, भऽ रहल छै अखन तोरा अछैत में हमरा दशा भऽ रहल छै। नगरक रे लोक आर देखतौ। गोतिया देहात के सुनबै छै कि तोरा तोरा खाना नहि दै छियौ, तोरा तेल नहि सुरूर दै छियौ, तोरा की कहियौ सरदुआ, की कहियौ? दुगार कैला बजै छी कनिया? देख एना लियौ, तऽ देखै छियै देख लियौ। मरिते छै। जकरा देख सुनबै लियौ। छै से सतवर्ती छी। देखी गेल एकरो दूरा पर ससुर सुमरल छी। हाँ तऽ ई दोस्त जे जकरा अपने रहै छै 75 गो छेद, ओ ककरो एगो छेद के निहारते फिरै छै। ससुर के देह में ढील फड़ल छै, चिल्लर फड़ल छै, दूरा पर बैसल खटिया पर झोंकैत रहै छै बुढ़बा एकर ससुर। अखन तू हमर शिकायत जे कैले हँ, एकरा 4 हाथ के टांग भऽ गेलै। सुनू, अहाँ जे कहै छियै ने हमर देख लियौ। ससुर अहाँके हमर एते खसर कहलक है कहियो जे अहाँ एहन बात बजै छियै? हरदम लड़ाइये वाला बात पर अहाँ रहै छियै। प्रेम से तऽ एको बेर बात दोसरे अहाँ जानबे दोसरे नहि कहै करै छिन छी। तऽ से पहिले कहू ने, हिनकर दोसरे ससुर की दोसरे कहतै? कहै छै ससुर दोसरे कथी दोसरे कहत? कहै छी। हमर ससुर नहि आब ओहन खोदका हम बात सब अहाँके लगै खोदका छी कहत। दीदी, हिन हमरा बुझलियै? ओतऽ नहि आबत। नहि चलि जाउ। आबौथ। हमरा कोनो जरूरी नहि है, कोनो ढकर पैंच वाली धोछी छुच्छी हमरा ओतऽ नहि आबो। सुनू, अहाँ जे कहै छियै गारि पढ़ै छियै तऽ अहाँ जखन लोक अंगना जाइ छियै तऽ अहूँके तऽ लोक गारि पढ़ि कऽ हम नहि जाइ छी। कऽ देत ने। हम केना कोनो नहि जाइ धोछी छियै? काल्हि हम की कोनो गेल धोछी रानी आँय? के नहि जाइ छी। से कहू ने, कते जा- खुरपी मांगऽ लए आयल छलियै ने, हमरा हम नहि आबै चाही छी लोक खुरपी। अंगना, आइ खुरपी, आइ ताब, आइ कोदारी। ताबा कोदारी करै छी खाली। लोकके भाता हरदम खिलके ए, गेल छी। दीपनेश नि दीपनेश कहै अगे बाप के देखबी एक रति से ने। नहि, हिनका कहाँ से ई तऽ देखै आर जे छै ने, हिनका बेसी कहत बाजै नहि तू। ई तऽ आर उपरे में मिलल तू छै। खाली सौंसे जे दुनिया तू झूठ चुप बोलै ना। बौआ, चुप रहो अहाँ, चुप नहि तऽ ना। देखै छियै की सब करत ओ से। तऽ माइये छौ जे तोरा खाय लए दै छौ। हे सुनियो, कहै छै माइये छै गाय बाप ए, जानो सबटा जाय करे, घर हम नहि तऽ जेतै, जेबे करब, हम तऽ कोठी जाइते खसा कऽ मारि छी। देतै एकरा। आहा, आ कोठी ई मौगिया खसा के ई तऽ दशा है हाँ? एकरा। बाप छै, ई की सोच देलियै जुआन बेटी ला? की सोच देलियै? बुझिहे, हाँ? जब चतर पत्तू सब- तन्ने। बौआ, उचित बात ककरा के हाँ। कहतै से पहिले बुझिहे। कहू। एते हमरा कर्जा देखै में छियै, डूबल गारि छी, पढ़ै सारा लए। दुआ तोरा चलते। हिन जात ओकर हिन साउस की मुँह में हमरा लत्ता माथ में- पे ए, माथे हम पे बुझिहे। अङ्गनामे बैसल घर बनबै लए एली हँ, जहाँ कहै छी जाथ न जाथ न, हम तऽ जेबे करब, लेकिन जे उचित देखब से कहि देब। हाँ, गारि जा। पढ़ब तऽ अपना लेब, जात, बुझलियै? जात, ओना हमरा माथ हाँ, सब जात जात, हम तऽ जाइते छी, लेकिन जे नहि देबै खाय लए, नहि देबै पानी लऽ कऽ, नहि देबै अथी करै लए कोनो चीज, सेवा सत्कार नहि करबै तऽ लोक कहत नहि, दूर कहबे जात न। करत, बुझलियै? जात। जहन मुँह ठोर रहत ने तेहन अपने काज देत। चर चर ही गे गे सास जहर खा के मर गेलो एगो रोटी ला, तीनू दे आदमी मिल के जे मारलही तो चुप हसबे मौगी। हमरा अलग। चुप। हाँ गांव वाली जहर खा के मर गेल कहलू तऽ तऽ के लड़ै नहीं छी। जानै छी, के नहीं जानै छी? नहीं उकटलिए अंगना में आयल छले है, इज्जत कऽ देलिए बा सारा दुआरे रे। तो जे कहलही है कि हमरा खाय ला नहीं दैया, दै देलकौ हुआ मौगी मकई के रोटी ठोक ठोक कहि देलियै हाँ? मौगी कहि। देलकौ हुआ जे मौगी लगे ते फटका करै छले है। पूरा लोग के कहि देबो, हाँ? सब नगर घिना देबो। नगर घिनेबी तो नगर घिनेबे। हाँ। बर्दाश्त से फाजिल भेल जा छु मनसा, समझ ले। आप तो दै देहात के सामने कहै छी हमरा खाय ला नहीं दिए रे। पूरा भर गाँव दिन में कहबो। भर दिन में बिछौना धे दै छै, पैखाना अहाँ के होइया कपड़ा में। हम बच्चा के गर्तर नहीं धो, बच्चा के गर्तर धोला हमरा 15 साल से ऊपर हो गेल, 16 साल से ऊपर अहाँ के गर्तर हम धोआ जाइ छी। बात कहू तऽ पोखरी में आ इएह दिन अब हमरा सुख रहि गेल भोगला। और मौगी के ओहि नमतिनिया के जकर अपन सास जहर खा के मरि गेल, तीनू दियादिन मिल के मारल के दूगो रोटी ला। बदर खसुआ रे, भोर भर ढाकी खो आ सुतल रहे त हमरा बस में की छौ, हम की करी त? की करी अहाँके किछु करऽ ला कहै छी कि भरि दिन में चारि बेर पाँच बेर खाइ छी कि नहि खाइ छी चारि बेर पाँच मुरही- बेर झूठ बजे फेर बाप रे बाप रे जे पबै छी से मनसा के दै छी खाय ला से खाय ला घिनैले छै टोल पड़ोस एक बेर मंगे छौ तऽ तुम जो ठुनकबै छै हाँ ओहि मौगी लग जे अहाँ शिकायत करै छलियै या आ खाय ला अहाँके हम दू बेर तीन बेर की हम पाँच बेर छओ बेर देबे करै छी ओ तऽ भर टोला कहतै खाय भर ले गाँव कहतै पूरा गांव कहबो एखन तऽ मौगिए के कहलु ओकरे भर गाँव तू जब हिनाई कर हाँ, तऽ नहि खाना देबही खाय ला तऽ। खाना अखन से बंदे कऽ दै छियौ जहाँ तू हिनाइए करबे मनसा हाँ। तऽ भूखले कर नहि तऽ आइ हम कहै छी कर भूखले हाँ ठीक छै हाँ कर हाँ जो हम कर तू भर गाँव हाँ जो ना तोरा घर में सारा के मार देलियै तऽ तू देखिए हाँ जो लोल बजबै छै तो हाँ, लोल तऽ बजबै की छै कहबै रे ने कमा के दीते तब की कहै देलियौ जे हाँ? देलियौ दे देलियौ देलियौ हाँ। हाँ दू दू टा बहिन और कुमार बाप मरि गेल रहौ तऽ बहिन के बियाह केले कोनो हमरा ना राज लगा देले तो तोरो देलियौ हाँ अपना बहिन के बियाह केले जाथी ले लगेले कि हमरा ला कऽ देले सारा धुआ तो तो नहीं देलियौ हाँ हमरा आखिरी अखन सोचले रहिते तऽ हमरा जुआन बेटी ला सोचा पड़ैत कथी कथी हाँ? कथी छी तू हम बाप ठुनकी वाला मरि गेल तऽ दूगो जवान बेटी बेटी के छोड़ के गेल रहौ तऽ बहिन टिक पर रहू पड़ल तऽ कैली जमीनो बेचलही कमा कमा कर कैली ओकर बियाह कैली जाथी ले लगैली लेकिन अपना बेटी के की होतो से नहीं सोचले तू हमरो बेटी के भऽ जेतै हाँ हाँ अहिना भऽ जाइ छै उ समय रही जे तिलक दहेज नहीं ले लोग ऐसा ही जाथी ले लगा दे लेकिन अखन जाही ना भऽ जेतै जाही ककरो दूरा पर सब भऽ जेतै चुप भर दिन में 10 बेर सोचियो या पैंटे में हगिए भऽ जा तू बेटी के बियाह बड़ बजै छै तखन बजै छी हम हाँ तू तऽ हमर माथ के तवा जकाँ गरम कऽ देले है सारा दुआर मौगिया के फरका कऽ के मौगिया हमरा लग बाजत एखन तू ओकरे जकरा कहलू है। अपने 72 गो छेद नहीं देबै खाय लए तऽ पूरा गाँव आ कहबै तऽ कही ना हाँ। खाना एखन से बंद भऽ गेल तोहर हाँ, पानि नहि देबू एक गिलास देख लै छी एक गिलास पानि नहि देबौ हाँ, आ छौरी कहि दै छियै आ किछु नहि दी है बुढ़बा के हाँ। एक मुट्ठी मुरही तक नहि देबू एक हाँ फाँका ठीक छै जो हाँ। की बुझै छै हाँ तो ठीक छै जो ना की हम बुझै माँगि माँगि छै के खायब हाँ कोई नाम अछि मांग मांग के खैबी हाँ। रे तैया जहर नहीं दे देबो मांग मांग के खा जेबी के तऽ? जहर देत? हाँ मांग मांग के खा जेबी तऽ जहर दऽ देबो घर हम में मांगि खाना मांगि के खेनाइ खायब तू नहीं देबै तऽ की मांग मांग करब? के खैबी हाँ। तऽ जाही ने मांग मांग के खाय हाँ, के तऽ दै जेबे छौ करबै की। के पगड़ी वाला बनै छलियै हाँ, ना जेबे तोर करबै। बापो पगड़ी वाला बनै छलुआ हाँ, हाँ ठीक। अखन मांग मांग के खा जेबी हसारत नहीं होतो नहीं नहीं आयत। हसारत नहीं होतो नहीं आयत, नहीं सर आयत। अधुआरी हम मांगि के खायब देबै नहीं तऽ हम की बाप करब रे बाप की करू नहीं करू केना केना घर चलबै छी से हम बुझै छी 5000 रुपैआ नहीं रोसे मांगा ले लियै मनसा कहलकै कि हमर बेमारी ठीक भऽ जायत हम जायब कमा के ओकरा पठा देबै 5000 के सूद बढ़ल जाइ छै की करियै नहीं करियै से नहीं जान कहियो 200 मंगबै तब हमरा दे दै दे देतै जो ना तऽ दही ना आप तरफ लेबी तऽ अहाँ मांगल छी अहाँ दियौ हम नहीं मंगलियै हम नहीं मंगलियै अहाँ मांगल छी हम नहीं मंगने छियौ अहाँ मांगल छी हम नहीं मंगने या छियौ छाबी छै जो घर में की कर छै गे ई अलगे हमरा पहाड़ भेल है माथ पर हे भगवान जब चल रहू एकर बाप कम कोरिया छी सारा दुआ हमरा कुछ में बेटिए नहीं दीता तू हमरा जे ई भर गाँव रनक चक्का भेल फिरे छी छौरी पैसा रहितिए बियाह कऽ दितिए मनसा कऽ दितिए चलि जैतिए अपना ससुरा तो भेज दे ना हम कॉल मना केलु भेज दे कर जे दे। बाहर निकल लगे धोची घर में घुसबै तऽ लाते मुँह के खन दे मनसा तोहर गुस्सा ओकरे पर उतार देबो तू उतार दे। तोहर तामस ओकरे पर उतार तोहर बेटी छै उतार दे उतारबो ना तोहर छौ दोसर से जन्मा के लायल छी बड़ बजै छै आब खबरदार देख ले तू आब मनसा आब तू औरी देखाबे लगले हाँ, तऽ की? आब तू उठ के मारबे हमरा मारबे ना हमरा जरूरत पर तू तो हो कह देबो तोहे रह घर में तोहे रह हम कका रह रह चलि गेली तऽ जा अभी बोकरा तोकरा लगलै ओकरा की भेलै माय तऽ उमर भगलै है की भेलौ गे है रुबा है है कथी खा के एलियै है कतऽ गेल छलै गे नहीं कतौ गेल छै मामा तऽ नहि खूब अथी करत एक गिला होइ छै उल्टी है छौरी है तू बजबे सही सही बजबे ई के बुझौ कतऽ गेल छलै तू कथी खा के कतौ एलै नहि गेल छी कथी खा के आयल छलै बाहरसँ कहाँ कुछ घरे में बैस के रोटी खेलिए रहे घर में छलियै तू हैं अच्छा सच सच बात कहि देलियौ हम वो घरे पर न खलिए रहे तखनी तोरे सोझा में एगो रोटी खेलिए रहे तरकारी खा के गेल रहिए तरकारी रोटी खा के गेल तोरा उल्टी बार बार होइ छै बाबू हाँ ओ माथा पे चक्कर दै छौ पेट में दर्द करे छौ हमरा ज्यादा आप तो चलो भाई तो मैं भाई गेलै कहाँ भाग गेलै ए छोड़ कहाँ चल आप तू आबै छै रहो कतऽ तुरते आबै छै एखने तो उल्टी तुलटी हेले पर कतऽ निकल आबै छै दवाइ लऽ कऽ ए छोड़ी जिंदगी में आके जिंदगी हुनका फोन केलिए कहलिए जल्दी अइहे अभी तक नहि एलै कतऽ ई छोड़ा रहि जाइ छै कोनो इमरजेंसीमे एकरा फोन करही तऽ एकरा तऽ हरदम मजाके सुझैत रहै छै अपने टाइम पर ओ आबै छै कतौ नजर नहि आबै छै। हाय के छी? के छियै? पहचान के छियै? पहचान गेलियौ। कह। सुन ने। की? एगो बहुत बड़ा खुशखबरी लऽ कऽ एलियै। बाप रे, की बात है, बहुत खुश लागै छै। तोर गार्जियन सब राजी भऽ गेलै बियाह करे के लेल की? धुर न, बियाह के छोड़ न, तऽ ओहो से नमहर सरप्राइज देबू तोरा। ओहिसे नंबर सरप्राइज से कथी है गे? कथी? तू आँख में तोर जन्मदिन हो की? तू आँख में ना। अच्छा ले, आँख मुन दे। तो अपन हाथ ला, बोल कथी छी? कथी? अब आँख खोल। पेट हो और कथी है? रे पेट नहीं, ओइमे तोहर बच्चा। ई तू की बाजि रहल छै? तोर दिमाग में खराब हो गेल हन की? रे हमर दिमाग खराब हो गेलै हन कि तोहर दिमाग खराब हो गेलै? सही कह रहल छियै, तोहर बच्चा हमरा पेट में पल रहल छै। हमर बच्चा तोरा पेट में फैल हाँ। हो? मिलै लए आबै छै तोरा से, आब भऽ गेलै दोसर के। एना केना भऽ सकै? एना केना भऽ सकै छै? रोज रोज जे मिलै लए आबै छै तखने कहै छै एना केना होइ छै। अच्छा ठीक हो, खैर अगर भइयो गेलो तो कोई दिक्कत नहीं, गलती तो इंसाने से हुई। चलो एबोर्शन करवा दी छो। ना, हम तोरा से शादी करबै। तोर दिमाग में खराब होलो की कि तू पगला गेली हन? सपना देखै छी कहीं दिन देखा रे? हम सपना देखै छी? हम पगला गेलियै? आँय, हम पगला गेलियै हन? सपना नहीं देख, बुझली ना? बच्चा नुकसान करवा ले, चल एबोर्शन करवा दी छो, दवाई खिया के गिरवा दी छो, चल। कदापि नहि, कदापि नहि हम बच्चा के हटा सकै छी। तोरा शादी करऽ पड़तै और एहि बच्चा के नाम दिअ पड़तै। हम? हाँ। वो तोरा से जिंदगी में एहि जन्म में कि अगलो जन्म में तोरा से बियाह नहीं कर सकै छियो। ए बात करे। वादा केने रही तू। वादा? वादा तो ओनाहिते तोड़े के लेल कयल जाइ है। कसम सिर्फ निभाबे के लेल, कई देर के लिए कसम खायल जाइ है, ओहिके बाद तू कहाँ हम कहाँ। आ तोरा ऐसा ऐसा कते लड़की के साथ वादा के लिए वादा तोड़ लिए। पापी। फिर कॉलर में हम छोड़ यह तो यह तू दिन देखे ला। तू कहली हम ओहि लड़का में से नहीं छी, हम जे कहै छी ओ निभाबै छी, हम ओकर परवरिश करै छी। आँय, और तू कॉलर छोड़। हमरा विश्वास दिया दिया क, विश्वास दिया कहै दिया छौ कॉलर क, छोड़। तू हमरा माने एते यूज करे, हम हम सोचने नहीं रही, हम सोचने नहीं रही, हम सोचने नहीं रही। कहै छौ कॉलर छोड़, कॉलर छोड़ के बात कर। आइंदा तू जे कहै छली हम बर्दाश्त कर कऽ लै छलियौ, लेकिन आइ के बाद तू हमरा पर हाथ उठेली ना, हमर कॉलर पकड़े के कोशिश करी ना, तऽ सीधे बीचे बीच चीर देबो। आइ तोरा मारि दो, हमरा मारबही? जिंदगी तबाह कऽ देली। हमरा से बियाह करे के सपना देख, हमरा से बियाह करे के। कमीना, तोरा कभी अच्छा नहीं हेतो, कभी भगवान तोरा नीक नहीं करतो। भगवान सबके नीके करे, सबके खराबे करे। भगवान तोरे लिए नहीं, भगवान सबके लिए है। और हाँ, आइ के बाद कह दै छियौ, हमरा बारे में कभी सोचबो नहीं करी है, की बुझली? आ तू अपना रास्ता, हम अपना रास्ता, तोरा जे करे के हो से करी। सही कहै छै आदमी, जे माय बाप के वैल्यू नहीं करै छै ने, ओहि लड़की के इएह गति होइ छै। कभी हम माय बाप के मोजर नहीं केलिए और माय बाप के साथ खेले तेलिए, ते आइ हमरा साथे क्यों खेल गेलै? अब हम कोन मुँह देखेबै माय बाप के? लेकिन ई चीज के हम छुपा कऽ भी नहीं रहि सकै छियै। कुछ समझ में नहीं आबै छै, की करी नहीं करी। कतऽ गेल छलै? बुला गेल छलियै टोल में, की करू, झाल बजाउ तऽ। बेटी तो उम्हर भगलू पकड़ि तकड़ि कऽ। पोकर तोकर के? हाँ, फेर कहलियौ कतऽ जाइ छै तऽ गेल भागि गेलौ। मोजर करै छै तू दुनू माय बेटी हमरा। गजर बिजर खेने होते तऽ उल्टी केने होते। हाँ, उल्टी केने है तो भागलो फेर। आ तूहू गेल कतऽ? पूरा मोहल्ला घूमऽ गेल छलै। हाँ तऽ की करू, एतऽ बैस के अहाँ से लड़ाई करू दिन रात? कनिको ख्याल नहि छौ हमरा के भूखो लागल यऽ हमरा। ना, एकेटा शिकायत यऽ अहाँके हमरा से कथी? कि हम खाय ला नहि दै छी, लेकिन खाय ला अहाँके भरि दिनमे 6 बेर दै छी हम। पाँच बुझली? में तऽ तू घूमऽ जाइ छै, 6 बेर हमरा कतऽ से खेनाइ दऽ दै बिना छै तू? काज के नहि जाइ छी घूमऽ, बिना काज के नहि जाइ छी घूमऽ। बिना काज के नहि जाइ छै। जातो वाह, एलौ। नहि छी। एलौ वाह। जे की भेलौ? वाह। कोना किछो कहलकै हो की? नोर चुबा ले ले, पूछ कथी। ये चुप बोला। हाँ। सात बार तू चुप ना रे। पूछ ना, पूछ ना त। ई कोन छै, की भेलै से पूछबही हाँ, कि तू पूछी। पहिले से डंटा बेसले छै? हाँ, पूछ। हां, की भेल जे, की भेल? की कोई किछ कहल का हुआ? मैं हमें ना ओ छोड़ा नहीं चलो मंगला, ओकरा से प्रेम करे छलिए, ओते भाग भाग के चल जाए चलियो मिले ला। ओकर बच्चा हमरा पेट में भ गेलै तऽ छौड़ा ठुकरा के हमरा चलि गेलै। बाप रे बाप! मौगी। ये कते दिन से ई सब चलै छल हुआ ये? हमरा तऽ बुझाइया अंगना पैर तर से घिसक के चलि गेल गे। ये कहिया से ई सब चलै छल हुआ ओहि छौड़ा संगे मंगला साथे? ये बाज न गे। 2 महीना से। 2 महीना से? आ दुइये महीना में सब करम कऽ लेली, पेट में ओकर बापो लऽ के बौआइ छै। बाप रे बा! चल जो, ओकरा घर में बस बैस जाइए। जो जो, ओकरा कहिए रखतौ तोरा। जो ना रे। बाप रे बाप! ये जो ना, ओकरा घर में बैसिए अपना तो ना तोरा पेट में बच्चा जे कऽ देल कौआ। 2 महीना से भेटै छलियै हमरा, एकर रंगत हमरा ठीक नहीं लगै छल, लेकिन कहलिए धिया पुता छलिए, कोनो अब बात सुन, सियान भऽ सुन गेलै। मौगी। घूमै छी फिरै छै। सब तोरा चक्कर में भेलू है। हमरा चक्कर में भेलै। तोरा कहिया से कहै छलै तऽ तू दुनू माय बेटी हम मोजर करे छलै। गे, हम नहीं जानलियै, एकरा चलते साय के लुलु लुलु कहने छलियै हो। तोरा कहै छलो कहिया से कि देख, एकर लक्षण ठीक हमरा नहीं ये लागि की रहल है। कहल कौआ? की कहल कौआ? खोल के हम नहीं रख सकै छी तोरा। पेट में बच्चा कह देलकू, नहीं रखतौ तोरा। बाप रे बाप! ले, ले। ओ भगवान हो, ककरा मुंह देखबै? नहीं नहीं, चाबासी दही आ दही। मर्दाबा छैत में हमरा माथ पर मर्दाबा के हाथ नीचे। बेटा नहीं भेलै, एगो बेटी पर आस लगैली। ले, ले ना, आ, ले ना, चढ़ाबी ना। छोरा मनसा के फेर में ढीर लेके बौआई छै। मौगी, बाप रे मत तोरे तोरे मारू मौगी, तोरे मारियो। रे मनसा, की करबै रे? ले ना, जा दे ना, आ दे दे ना। हमर बात कटाउन लगै छलो हैं? की करियै? कहीं छोड़ी हमरा पर जे खोखियाइ छलो, तोरो पर नीक लगै छलो। हैं, नीके करै छै, बुढ़वा के मारी है। की करबै से कही न। हम तऽ कहलियै हमर बेटी दुलारे चिड़ियाइ छै, हम की जाने गेलियै जे पेट कके आ। मौगी, सबसे पहिले तऽ तोरा हमरा उठि के हमरा होय तोरे मारी। हमरे मार दे, हमरे मार दे। तू पेट लेके ई घर में रह तू बैसल, जेना मन होतौ तेना तू बाप तोरे के बासाल छौ। एकरा रखियो ही, हम नहीं करबौ किछ, हमरे मार देतो। चुप चुप। की करिए? बाप रे बा, हमरा किछ नहीं फुराइया। अच्छा। आब कहू ना। बात अते आ पेट में के बच्चा के की करबै? सुनबी के तू मार उठा पर आब फेर तू नहीं बाजू कहि देलियो आब। बाजू तो। मौगी कहीं के बाजू ने। एकरा जे छै ने, हाँ। कंठ जमा के अल्लाह करे। छौरी के? हाँ, बाहर बातो नहीं जेतो। आपस के ई तो बचि जेतो। कहबै कि उ अथी कथू आ जटकुट कथू खेलकै, ओ पॉइजन बनि गेलै, मरि गेलै। पेट में दर्द उखड़लै? दर्द की? उखड़लै। न तऽ बाप रे बाप, गांव समाज ना में जेतो मौगी। ककरो जे अगर पता चलि गेलै कि एकरा पेट में बच्चा छी, छौड़ा वाला बाप तक गले गले मार देबै तऽ जीत जेबै, लेकिन ई पेट में बच्चा एते बड़का। चल हो, जल्दी बाप रे कर। बाप। जल्दी कर। बाप रे बाप, उठ उठ के मौगी। गे चली। जे नहि करे ले सत्या। एम्हर। लाई मन लाई बौआ, बैसो। कोनो बात नहीं छै। कोनो बात नहि। होइ छै, गलती सबसे भऽ जाइ छै। या करा देबो हो, कोनो गलती बात सबसे भऽ जाइ छै। सबसे की भऽ जाइ करबै? गलती सबसे भऽ जाइ छै बौआ गे। हाँ, एना कथी कहल कह? कथी की कहल कहल कह? कह? बियाह नहीं करतो तोरा से? आ? नहीं करतो आ? कोनो बात नहि, ओकरा कहबै, कऽ लेतौ।